गेदाय गेदाय कते उबेर भऽ गेलै आँय, हमरा आइ उठैमे कते लेट भऽ गेलै बुझक तऽ सूरज कहाँ से कहाँ चलि गेलै आँय आ कोनो काम धंधा नहि आइ हम कैली हँ गेदाय गेदाय ओनाहु भोरे उठै छी तऽ पहिले खाइ छी तकर बाद हम कोनो काज करै छी आ जाले हम खैबै नहि तब तक हमरा देहमे कुब्बा नहि बुझेतै जा रहल छी भूख लागि गेल बड्ड कसिके बादमे जेबै कोनो काम धंधा करै ला पहिले खाना खैबै तकर बाद मुँह कान धोबै मर मैदान जेबै पहिले हमरा खाना खाइ दे तकर बाद कुछो करबै एहे दुआरे तऽ हम बसिया धऽ दै छियै रातिके कि भोरके उठब तऽ पहिले खायब तकर बाद कोनो काम धंधा होइत रहतै ओनाहु मर्दाना सुतल है ओकरा की पता लगतै कि मौगी खेलकै कि नहि खेलकै गे दाइ गे दाइ एते प्रेम से खिचड़ी बनैले छली रातिमे आ बचा लेली कनि सा कि भोरे फा बड़ा मस्त खिचड़ी है अपन पेट भरल रहतै भरि दिन काम होइत रहतै ई कतऽसँ ई आवाज आबि जाइ आँय सुतियो नहि दैया गदा गदा पेट किया गुरगुराए लगल गुरगुराए आ ए भाइ ए देखा केना आवाज के नहि आबै ओए सुतै नहि जागो बुझक तऽ अरे तोरी बहिनी ई देखक मौगी के सुति के उठल आ देखक ई बसिया खोसिया गिल रहल यऽ आँय, ई मरम मैदान गेलै कि नहि गेलै से नहि जानि अखनिते ई मौगी के हम बतबै छी गे गे मौगी तोरा तोरा की बुझाइ भोरे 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 जे गिले से किया गिले छी मर मैदान गेलही भूख लागल गेलही? भूख लागल हौ भूख लागल हौ मार के हम सोचे खरियान कर देबो लात फटा के नहीं फटा के नहीं लात भागला भागला खतम ठार ठार रह अखन ते हम तोरा हम गरगुटिया नहीं दऽ देलियौ तऽ फेर हमरा हमरा खा तोरी बहिन तोरा भोरे भोरे भूख लग जाओ गे भोरे भोरे भूख लग जाओ काम धंधा के ले ने बाप के अलुआ ने आ पहले किले लगला गे किले लगला नहीं मारू गे मर मैदान गेली गे नहीं गेलही खा के तोरी बहिन देखे छाक देखे छाक ओए ओए कम से कम पहले मर मैदान से चल जो तकर बाद भाई खाई आबै भूख लागल एक तरफ छोड़ रहल छै हवा एक तरफ दोसर तरफ तू गिल रहल छै भूख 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 बरकस के लागल है रख ले तू रख ले मार के हम खरियान कर रख ले रख ले के अखन ते हम देखा दै छियौ नहीं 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 कते दिन चलतो ई छिछा बिछा के हाँ? बड़े बड़े सीत उठै छै आब गिले लगै छै बसिया खसिया हाँ? बाप रे ये मौगी मेहर के छिछा बिछा के पेट में दर्द होइया पेट में दर्द होइया अब जाके तोरा पता चलो से की होइया नहीं होइया रे भाई कहिया दिमाग तो गए कहिया दिमाग तो बरसों ने कलिए हा किया बरस नहीं करी तो कथिला गिले लगली कथिला गिले लगली भूख लागल छलै भूख लागल छलै एते तोरा भूख लागि गेलौ पेट में दर्द होइ छलै ना जेना बुझाय भूख से चूहा कूदै छलै जब तक हम खाइ नहि छी ताले हमरा बर्दाश्त नहीं होइया भूख बर्दाश्त नहीं होइया तू पहले जो तू पहले जो मर मैदान मर मैदान जो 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 पहले मर मैदान जो अच्छा जो जाइ छी जा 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 लारो फटा फटा तोरा ई बहिनी ठार तू ठार रह एखन हम बाप रे बाप बुझाक तऽ तोर ई पूरा अंगना के घिना देलकै पूरा अंगना के घिना देलकै आँय एना कहू भाई छिछा बिछा रखलक हन आँय सुति उठैया नहि मुँह धोइया नहि हाथ पैर धोइया आ सोझे गिले लगैया। आँय, एतऽ तक कि मरो मैदान नहि जाइया। आ जब हुरै है तकर बाद जाके प्रेशर एकरा बनैया, तब जाके प्रेशर बनैया। बाप रे बाप, केहन मौगी हमरा कपारमे सटि गेल से नहि। एहि मौगी से तऽ आओर तंग तबाह रहै छी भेल, तंग तबाह भऽ के जाइ छी। आँय, एक नम्बरके पढ़न की मौगी भऽ गेल, एक नम्बरके। एकरा चक्करमे रहब तऽ हम अपने पिसा जायब। जाय दे, पहिले फ्रेश होइ लए मर मैदान दिस जाय दे, तकर बाद ओने से अबै तऽ अपन नाश्ता सब करब आ चलि जायब अपन काज पर। सीताराम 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 कहियो, जही विधि रखे राम वही विधि रहियो, जही विधि रखे राम वही विधि रहियो। 12 मास 36 दिन आंधी किया नहीं अबै, तूफान किया नहीं अबै, लेकिन हम जे है बिना स्नान केने पूजा पाठ केने घरमे जे नाश्ता पानि नहि करै छी का। हँ, भोरे उठि कऽ गेलहुँ मर मैदान करैत, खेत पथारके देखैत, आ तब जाकऽ स्नान ध्यान कऽ कऽ अबै छी, आ तब जाकऽ मन्दिरमे जाकऽ पूजा करै छी। अखनी मन्दिरे गेल रहियै, आब जाइ छियै घरपर, कनि नाश्ता पानि करबै, आ ओहिके बाद जे है ठाकुरबाड़ी तरफ जेबै घुमै लए, कीर्तन भजनमे जेबै। कीर्तन भजनमे किएकि जे है पूजा पाठके तैयारी भऽ रहल है, ओतऽ पर भागवत कथा से भऽ रहल हन मन्दिर पर, ताहि दुआरे सबे सकाल पूजा पाठ भऽ गेलै, नाश्ता पानि कऽ कऽ फ्री भऽ जेबै, तब ठाकुरबाड़ी पर जेबै। कऽ की विधि व्यवस्था है का भागवत कथाके से जानकारी लेबै तब ने। आँय, 51 रुपैआ चन्दो दिएके है का, किएकि बाबा अबै छथिन तऽ चन्दे चुटकी पर ना। आँय, ताहि दुआरे जे है ठाकुरबाड़ी पर जेनाइ बहुत जरूरी है, बहुत जरूरी। जा रहल छी का घर पर नाश्ता पानी कऽ कऽ आ तकर बाद विदा भऽ जेबै। की है आब दुनियामे, आइ हमरा की करैके है, राम राम करब, बस बात खतम। गेदाइ गेदाइ, आब जाके हमर पेट खाली भेल, नहि तऽ तखन से जेना बुझाइए पेटमे ममोर दै छलक हँ। गेदाइ गेदाइ, आब मन हौला भऽ गेल, आब मन हौला भऽ गेल। एक थरिया फेर पचा देबै आब। सतनाम हरि हरि, सतनाम हरि हरि। के ओझल देलकै अंगना में कढ़ी? अने तोरी बहिन, ई तऽ अजबे तरीका के महक अबै है का, अजबे तरीका के। गेदा गेदा, बुढ़बा आबि गेलै, अगर देख लेतै तऽ हमरा बेइज्जती कऽ देत। हमरा भाग दे, भाग दे हमरा। हे हे हे, के बेरा दिया मोगी गए, हे हे, रुक। हमरा के पीछा लगल आबै बुढ़बा। दूरी पर है का भाग गेल ये, क्या छ गए गए ये बेरा दिया निर्लज्जिया। बाप रे बा, देखा देखा के बारी बंद कऽ देलकै। आँय, कनको लाज बीज भेलै? हूँ? हम जे सतनाम हरि हरि कऽ कऽ आयल छली मंदिर में से पूजा पाठ कऽ कऽ, आ से देखा तऽ ओ सुंदर घर के अंगना में जाकऽ हेक देलक। आइ निकल तू, अब यदि तोरा सैं के कहबो सबटा बात। आँय, ई चूना लाल बुझाय बहू के बसते ने है, बसते ने है बहू के। आँय, बुझक तऽ ओते रुपया खर्चा कऽ कऽ मकान बन छी कऽ, आँय, बिल्डिंग वाला मकान, आ ताहि मकान में जाकऽ झाड़ फिर देत। एकरे दुआरे मकान में रुपया खर्चा केलियै, एकरे दुआरे। बच्चा खसक बुढ़बा के, बुढ़बा चलि एलै अंगना में, अगर हमरा घरवाला के कहि देतै तऽ हमर घरवाला चारि चारि के मारि मारत, चारि चारि के मारि मारत। बुढ़बा जाना अंगना से, बाप रे। निकाल बेला दिया, आइ तोरा जे है फरबाउ नहि, हम लाठी से हुरिया के जे है हाथ खराब कऽ देबौ। की बुझै छी गे, माँ समाज के घर दुआर है? आँय, भले हमर बेटा परदेश में रहै है। की के हो आँय? हल्ला भऽ रहल छै आंगन में? ये ले तू ओ ये डोबा ले। काका, की भेल, किया हमरा आंगना आबि के तू हल्ला केने छकैते? अरे बहू के खियाबै छी भरि थाया, कहै छी कि हमरा अंगना में कहै दिए ले आ दूरी पर। अरे भाई, आँय, ई की बात बाजि रहल छै काका? सही बात कहै छियौ। कहलिए कि जो मार मैदान केने या गाछी वृक्षी से तो उ तो गाछी वृक्षी गेल हेतै ना। तोरा विश्वास नहीं होय हमरा बात पर? ना। त चल। ना। चल, अखने देखाबै छौ का। अरे कथी देखेबा तू हमरा? अरे हगल के तोर बाप से देखेबो। सबसे बुढ़बा हमरे बहू। आँय, तोहार बाप जे हम बात करैया। घोघ तन्ने छलै, हम मुँह का नहीं देखलियै। नहीं लेकिन- देखलक तब कथी लेकिन हमरा? तोरे घर में घुसलो, तोरे घर में देखिए, देखी घर के दशा। आहि रौ बाप। फूल डालियो छुआ जात, फूल फूल डालियो छुआ जात। आँय, सही में काला काका हो। पूजा पाठ कऽ के आयल छली हम मंदिर से अखने। आँय, आ से देखी त अहाँ सुनर घर में रुपया दऽ के मकान बन छिका। के यहाँ डाकू छलै, के यहाँ अलग छलै, भऽ गेल हे? के यहाँ अलग छलै जे एतऽ से लऽ के ओतऽ तक भुबिया देलकै। बाप रे बाप। हमरा बुझायल कि कोई कढ़ी उझेल देलकै हँ। आँय, लेकिन ई कढ़ी नहि, ई तऽ बड़ी है। आँय, अइ तऽ काका हम केना हम विश्वास करबा कि हमरे बहू हो गेलकै? रे तोरे बहू हौ का, अतऽ से भगलौ आ हम जे पिठिया रबार गेलियै धाँइ धाँइ तोरा घर में घुसि कमाइ लगलै। हमरा घर में? हाँ रे, है। तब तोरा कहै छियौ। चला चला तऽ देखै छी, देखै छी। हमर बहू तऽ एहन काज नहि कऽ सकैया। मोट सन के मौगी है आ घोघ छलै तन्ने। अरे भाई। हाँ। मोटकी मौगी तऽ हमरे है हौ। तऽ केकर केकर रहतै? कहाँ है? बहू हौ तोहर, तोरे इएह घर में घुसलौ हँ, इएह घर में। घर में? हाँ। ये कहाँ छियै बमापुर वाली? देख। बमापुर वाली कहाँ गेलौ? आँय, कतऽ है घर? घर में कहाँ है? गेदा गेदा, बुढ़बा घरो में चलि एलै। हमर मनसो है, अब हमर मनसा हमरा मरतै तऽ हमरा कोई नहीं बचाबे वाला है। बाप रे, अब हम की करू? कहाँ है, कहाँ है? रे यहाँ घर में तऽ इएह छलै का। तऽ ई घर में सब बिला जेतै। बुझा। कहाँ है? रे ये घर में घुसलै, केवाड़ी धाँइ से बंद कऽ लेलकै। ए रे, तू तऽ और हमरा बहू पर झूठे के इल्जाम लगा रहल छ। चौकी तर में घुसियल होतो। सबसे खराब हमरे बहू हो। रे बात विश्वास कर। कर चुनालाल, तू विश्वास कर। कथी विश्वास? आँय, मौगी दौगल एलै हमरा हमरे केना घर। तोरा बात पर विश्वास कर लिया? जब तक हमर बहू नहीं क्लियर कहता तब तक केना विश्वास कर लिया तोरा? आखिर में गेलौ कतऽ तोहर बहू? उएह तऽ हमहूँ कहै छी। अरे गेलै कतऽ? ओ तऽ गेलै मर मैदान गेलै ना। मर मैदान? हाँ। हमरा हमरा यहाँ तऽ झूला धोइले। नहि झोंक। आँय, एलौ हन धाँइ से घुसलौ घर में, कबाई लगा लेलकौ। आँय, अच्छा से खोज, अच्छा से खोज। वो घर में रहते तऽ रहते नहीं हो। टेबुल तर में ढूंढ, टेबुल तर में ढूंढ। अरे तोर बहिन नहीं, ई तऽ हमरे मौगी के पाद है। आँय? क्या बात आयल? आँय, बुझ। कतऽ से, कतऽ से पाद के आवाज एलै रे? कतऽ से? तोरी बहिन, एहिके मतलब हमर बहू इएह घर में, इएह घर में या। आ रे तोरी में, ये देख, ये देख, देख भग तन्नी के। अरे बा गए चौकी तर में गए घुस मौगी। तू बाहर निकल, बाहर निकल। मारबै ना ना। पहले बाहर, बाहर निकल पहिले। मारबै ना ना। बाहर। अच्छा अच्छा, निकल निकले छी, निकले छी। झोटा पकड़ के अखन तो हम पोटा बाहर कऽ देबो। निकले छी, निकले छी। कैला उठा के पीठी के ससार दी। आय, तुरंत। आ आ आ। हटा खींच के। आय। बाप रे बाप। तू घर में की कर छली? चौकी तर में हद कऽ देलक। चौकी तर में की करै छली? सतनाम, सतनाम। चौकी तर में की कर छली? आ, बचा दे, बचा दे हमरा। चौकी तर में की कर छली? नहीं सोच छी का। बोले चौकी तर दे रहो हे। नहीं मारू, नहीं मारू हमरा। गए बोले एने एनिया चौकी तर में की कर छली? चौकी तर में? हाँ। चौकी तर में राम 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 जपै छली। फट अगे। आँय? काका को तऽ तिया हगली हन। नहीं, हम कथी ला, हम ऐसन छी। हाँ हाँ हाँ, हम अंधा छियै का। आँय, घोघ तानि के इएह साड़ी पहिरने छलै का। आ जो देखलक कि लत्तो पतो लऽ कऽ भागल आ पिठिया रबार हमरा घर में घुसल। जरूरी छै कि हम एकटा साड़ी पहिरै छियै, आरो कोई ने साड़ी पहिरै है? काका झूठ बाज है, झूठ बाजे जाय। कहलियन आँखि के चश्मा चेंज करवा लेथिन। देख बौआ। हिनकर चश्मा झरफलाइ छै। हम सतगुरु के जे सेवक छी। आँय, तोरा हम झूठ नहि बाजि सकै हाँ छी। हाँ हाँ हाँ, हम निकाल छली, हम निकाल छली। अरे बाप। बुझलही आप? बुझह। बुझलही? आप जाके मौगी बकारा देलक हन। सही में कहे मार के डर से तऽ भूतो बकारा दऽ देही। हाँ, की करी? अइतै तोरी बहिनी, तोरा के कहने छलौ ओता ओता की कहने अहाँके छलौ? बताबै छी कहानी। के कहने छलौ गे? अहाँ कहने छलियै ने मर मैदान जाय ला। हाँ। तऽ हम जाले देतियै रह। हाँ। गाछी वृक्षी में। हाँ। ताले हमरा नुए फट्टा में भऽ जैते रह। हाँ। तऽ देखलियै हिनका घर में कोई नहीं छलै, जाके कह देलियै। बाप रे बाप। बुझियौ, एकरे दुआरे मकान बनेने छियै हम 13 लाख रुपया खर्चा कऽ कऽ। आँय, एकरे दुआरे। की कहै छा काका? आँय, जे माँ पुरबा लिए तै हक तै के दूरी पर। अरे हम तऽ आब कतहु भऽ कऽ नहि रहलहुँ। केकरा कहबै के पथिएतै, जकरे कहबै सएह लतिएतै। एहि मौगीके लए के तऽ आओर कका हम तंग तबाह छी भेल। आइ हो मौगी मेहर के किछु चाबी चाहे भोरे सुति उठल अपन अंगना घर कऽ कऽ मर मैदान गेल, हाथ पैर धोलक, स्नान ध्यान कऽ कऽ तकर बाद चूल्हा चौका केलक। है ना? हाँ तऽ वएह छै महिला के संस्कार के, और कथी? आ से सब छोड़ि के आ सबसे पहिले सुति उठतऽ आ बसिया भात, बसिया रोटी, बसिया खोसिया जे खाना पीना रहतऽ उ खोजने घुरतऽ आ उ बैठ के खाय लगता। नहीं मर मैदान जेतऽ, नहीं मुँह कान धोता, नहीं हाथ अंगना घर करता, नहीं चूल्हा चौका करता आ सबसे पहिले पेटे पूजा करता। बाप रे बाप। अब तू यहाँ कह। ढोल पेट ही कहीं के पेटे लऽ के एलियै हँ तऽ पर पेटे लऽ कऽ एक नंबर के पेट ही मौगी भऽ गेलै। बसल एक नंबर। मुनिया। लोक सब उठे भिनसर के जे पहिले कुल्ला आचमन करैया, दतमन करैया, बरस करैया, आँय यहाँ भरि दिन निकाल खाइ लगै छै। रे हम बूढ़ो ठेर छी तऽ भिनसरे उठि कऽ जाकऽ पोखरिमे स्नान करै छी। ई? तकर बाद जे पूजा पाठ केने, बिना पूजा पाठ केने हम तऽ खाना पीना नहि खाइ छी। उएह ना। आँय? आँय। बारहो मास छत्तीसो दिन। आ से एको रति एकरा ओहि सबके कोनो लक्षणे नहि छै। आँय? भोरे उठता पहिले पेट पूजा कऽ लेता, तकर बाद अबे ठेलै है तब जाइ कन कतौ। बौआ तोहर बौआ तू सम्हार, लेकिन हमरा देरी पर हगल के वहाँ तकरा सफाई कर दे जल्दी जाकर। मौगी के तऽ मन होइया सफाई मारि कर दिए, मारि दिए। गई ई चाल चलन कहिया तू बदलबे, कहिया बदलबे? सब दिन का ढर्रा यार ऐसे ऐसे बदल लेबे, ऐसे बदलबे। हाँ, हमरा माफ कर दिए, हमरा से गलती भ गेल। कहलन काका हे हट करो, हट करो। हमरा से गलती भ गेल, हमरा माफ कर देथिन, आइंदा ऐसन गलती नहीं करबे। अब सुबह उठबे, पहले घर अंगना बहारबे, चूल्हा चौका करबे, मर मैदान जेबे, तकर बाद नहा सोना के पूजा पाठ क के तब कोनो काम करबे। हाँ, इएह करे के चाही। हाँ। शपथ खिया ले बाबू क्रिया। तू हमर शपथ खो। हिनकर क्रिया कहै छै। फेर नहीं सुन छी हम। पूजा पाठ कऽ गेलियै ठाकुरबाड़ी में से। हाँ, क्रिया। अगर स्या के स्या जकाँ मानै छी तऽ एहन गलती कखनो नहि करिया, कियाकि स्या क्रिया के ले। रे ओ सब बात छोड़, बहुत तोहर तू सम्हारिया बाद में, पहले हमारे दूरी पर हगल पहले उ सफाई कर। बुझा। उ सफाई कर। बुझा, हम जब सफाई करे। क्या करते? हो, हम। क्या करते? मर्दाबा भौ के मौगी के गंदा काटे ले जा। तो तू जान बउआ, हम उसरे जान छी का। बुझा। हगल का वहां तक सफाई करे पड़तो। तोरी बहिनी गाय गाय जा हिसाब कर। हम नहीं जाओ, अहाँ कह दियो। बुझा। ई केना जेतै? ई हम केना? पानी ला के दै छी। अहियो बा। झाड़ा फिर के रहन तभी तक पानि छुआ नहीं कलको, ई केना जेतौ का? अच्छा, फिर घर के शुद्ध करे ले। आय? के का? केहन बात करै छ? आय। लो। मौगी के गंदा हम पोछे ला जाओ। की तकै छी? जाउ ना। तोरी बहिन। जाउ, जाउ, जाउ। की करबै? कनिया तऽ अहीं के छी ना। भागला कि नहि भागला? जाउ। एके डोल लगतौ के कपारे फाड़ि देबौ हम अखन। बुझक तऽ हम जइयै मर्दाबा भऽ के भाई मौगी के गंदा साफ करे ले। आय। के करतै तऽ? के करतै? आय? तोरी बहिन। बौ हौ तोहर तऽ हम सफाई करबौ। हम। बाप रे, पूरा जे है दूरी के घिना देने है। आय? काका। माटि वाला अंगना रहते तो गोबर से निपा देतियै, लेकिन तऽ बरंडा है। काका। आय? करिया आधा तू साफ कर, आधा हम साफ। है? कथी के साथी में रे? कथी के साथी में? आय? तोर बाप के पैखाना हम साफ करबौ? आय? साफ कर पूरा। ठीक है, कऽ दै छियै, कऽ दै छियै। शौक से बजैया काका, साफ कऽ दह। हगलगंडी पगलगंडी बहु हवा जहाँ तहाँ जे है हगने मुतने घुरै हौ का। आय? पूरा घर के घिना देलक। गोसाई घर में होते ओहो खिसिया जेतै का। अरे बाप रे, ओहो खिसिया जेतै। भऽ गेलै जे भेलै से भेलै। आ बात के चापा, आ ई बात के कतौ लीक नहि करी। हा जे चुनालाल के बहु हमरा बरंडा पर हारि देलकै आ चुनालाल साफ केलकै, नहि तऽ बड़ा लजिया लागल। अरे हमरा ना दबा देबही, लेकिन गाँव घर वाला केना दबेबही तू? केना दबेबही? आगे तीनू से। कोइ बात नहि। और अहाँ सब की देखै छियै टुक टुक? की देखै छियै? हैं, अहाँ सबके तऽ और हँसी लागैत हैत। से देखऽ बहु झाड़ा फिरलका, मर्दाबा गेलै साफ करै लए, इएह नहि होइत हैत? लेकिन की करबै सरकार, की करबै? आब जब हमर मौगिए भऽ गेलै पेटही आ पेटही आ घर हगनी, तऽ आब तऽ हमरा करैए पड़तै। आँय, केनाहितो के तऽ झेलिए पड़तै ओहन बहूके। की कहै छी सरकार? यौ सरकार, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन चालि चलन हमर बहू राखने या ओहन चालि चलन अहाँ सब कखनो नहि राखब, कखनो नहि। अरे भोरे उठै छी तऽ सबसँ पहिले मर मैदान जाउ, दतमनि कुल्ला आचमन करू आ तकर बाद कोनो काज करी। ई नहि कि सुति के उठलहुँ आ सोझे धाँइ धाँइ के एकदम पेटे पूजा कऽ लिअ। एहन काम कखनो नहि करब, नहि तऽ एनाहिते हैत। मर मैदान गेल नहि रहब, पहिले खा लेब भरि पेट आ तकर बाद जब ठेलत तऽ दोसरके बरंडा पर जाके घिना देबै। एहन गलती कखनो नहि करब, नहि तऽ बड़ा बेइज्जती भऽ जायत।